से घास करे गेली ने मान अभी तक नहीं अलिया। एते कोनो देर लगल किया? ससुराल में ना रहते घर जमाई बन के अभी तो लेट्रिन साफ करवाबे छी आइ। ए मेहमान छी? हाँ, हम ही छी। ए तो पीछा में अहाँ कतऽ गेलियै? ए घास धरे छी की। तोरी सास के जा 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 जा, ई तऽ हमरे गाड़ी लगे धऽ के आउ तऽ। अहाँ से बात करे के हमरा। हाँ, कथी भेल? घास भऽ गेल? हाँ, अभी लके ले आ है। ए, एक बोरा और ले आउ तऽ। ई भोरे से भूखायल छी, एक बोरा ले के ले फेरो जा छी। जा छी खाय पहिने। ए अहाँ पड़ोसिया के पड़ोसिया के काकी के लाइन मार जल्दी आउ लगे एक बोरा। है पहिने खा ले छी किनका। न है बनल उनल। भोरे से भनसो नहीं भेलिया? ए, के करत? हैं? के? घर में ताला उला लागल है। ध आयल छी घर आ कहै छी घर के करत? हम करू बुढ़ापा में? बियाह शादी करवा देबै हमर तऽ हम कर दै छी। ए तऽ हमरे करऽ पड़तै, हम ही बना के खेबो करू, घास लाउ, माल जाल के सबके हम ही खियाउ। नहि तऽ ई सारा जमीन अहीं के है ने, तऽ अहाँके ओते कष्ट करऽ पड़तै ने। ए हाँ हमरे है। आ तऽ केकर है? ए तऽ हम जाइ छी बना के खा लिअ। नहि नहि बनाउ कनि एक बोरा लऽ के आउ तऽ, भैंसी भुखले है, जाउ तऽ एक बोरा लऽ के आउ तऽ। ई सब हमरे है ने। ई केकर हमर होतै? हमरा मरला के बाद अहीं के है ने। ए तऽ हम लऽ के अबै छी घास के। जा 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 जल्दी जा। बात नहि बुझी मेहमान हमर पगला उगला गेलै की? ई सारा सम्पत्ति मरला के बाद तऽ नातियो पोता के होतै ने। नहीं, पोता तऽ हेबे नहि करै, बेटे नहि तऽ पोता कतऽ से? आह, भऽ गेलै आइए काम। केना रे? ए, घर के ठीक है। जमाई केना छरा? ठीक है। कब जाइ छै नि? जाइ छी घास लाबऽ। रौ बा, तोरा से घास करबाबी रे? ए ई तऽ पूरे जगह जमीन तऽ हमरे है, तऽ ओहि घास लाबऽ में कथी जाइ? ए कर कर, टॉयलेटो साफ कर तू कुछ दिन में। ए तऽ कऽ लेबै, ओते कथी ओते भऽ अपना गेलै? हक तऽ टॉयलेट साफ कर जा। टॉयलेटो साफ करऽ में की जाइ, हमरे तऽ है। आ कर ये। देखी ने करबै, हमरे है सब। ए एकरा तऽ मालूमे नहीं एकरा से कथी कथी करबती। टॉयलेट साफ करत है, फेर अंदर पैंट खींच जा। अंदर पैंट तऽ बूढ़ा पहिरबे नहीं करी सकते, तो ओकरे से खींचती सब चीज जे खींचती ओकरे से खींचते। टॉयलेटो एक दिन साफ करबते, एकरा मालूमे है अभी कथू नहीं। कथी भऽ गेलै? सब कुछ तऽ हमरे है, कथी टॉयलेटे उलेटे साफ करऽ में की जाइ? सब कुछ तऽ खेत बाड़ी सब बुढ़बा मरती तऽ हमरे होतै। जाइ छी हिनका घास काटि ले एक बोरा आरो। खाली बुढ़बा जे मरि जाओ कि सब हमरे होते, सब पर राज करबै, नौकर चोकर रखबै आ खेत में घास अपने नहीं करबै, नौकर चोकर सबसे करबै। से तऽ कते अलुआ सब जे रोपने हबऽ बुढ़बा, खाली मरऽ दे सब हम लेबै। खाली बुढ़बा बुढ़बा के मरे देरी कथी? बुढ़बा के एगो बेटी छलै, हमरे जरे बियाह भऽ गेलै, एते जगह जमीन है, खाली बुढ़बा मरि जाओ सब हम राज अकेले करबी राज। पूरे कोठा के घर बनहबो, सबके बेच बाच के आ तब अकेले रहबो, मौज ऐश मैश करबो। घासो कटबै हम, बिसैरे गेल छलियै सोचिते सोचिते घासो काटऽके है। सुआही नहीं। बुढ़वा के मरऽ दही, आब देखियौ की की हम करै छी। से हम तऽ भगवान से दुआ करै छी कि बुढ़वा कहिया मरि जाय। आ मरि जे गेलै तब देखियौ। जाइ छी कनिको मनिको काटि के लऽ जाइ छी घरे, भूखो लागल हवा बड़ी जोर से। चल भऽ गेलै तऽ जाइ छी घरे। कनिका जाइ छी आब धऽ के, आब तऽ होती भनसा। जा भनसा तऽ अपने करऽ पड़तै। चले ले। हाँ, अभी अयलियै। जा तो टॉयलेट साफ कर तू किनका हग के हमरा। टॉयलेट साफ? हाँ। हम करबै। तो के हम हगबी आ हम साफ करबी टॉयलेट? संपत्ति नहीं लिए के है? ले के है। तो नहीं करबै? हाँ तऽ हमर ई तऽ सब कुछ आब हमी करबी, गुहा हमी हटाबै। तो नहीं हटबै? नहीं। बेच दिए? नहीं नहीं, बेचक नहीं, हमर है। रेडियो के कहने रहे बेच दै छै। है नहीं, बेचू ना, हमर ही सब। अहाँ के है? हाँ। तो करबै? हाँ, कह देबै, नहीं बेचबी किया? ऊपरे में झाड़ा फिरने छी राति ने ने। हाँ। तुमका हाथ लगा हटा देबै। और बेलचा लगे हटा देबै ना? हाथ लगे करू जाउ ने। हाँ, जाइ छी, जाइ छी। जा जा जा। करते नहीं कहाँ घर जमाए ओहने हो जाए हैं, बाते नहीं बुझी के रेडियो के फोन लगबी क्या? 2 कट्ठा बेच लै छी आ जाइ छी थाईलैंड। ए, की करू, जे छलै सोचने से भऽ गेल। आब मुँह साफ करऽ पड़ी। ए ससुर जी, के हवा हगलै? कते महकी हवा। राति ने हमे हगलियै और दोसर के हगतै? ई एते महकी है। करू ने, रसगुल्ला खा के हगलियै। एते महकती तऽ ए, करू ने। गन्हाय हवा बहुत। तऽ हाथ लगे साफ करू, नाक बंद करू, लेकिन करू साफ सफाइ। ई बहुते गन्हाय है के बाजी। ए, कोनो बात नहीं, नाक में रुइया ढलू ना। ए, करू ना, सैनिटाइजर मार के करब, सैनिटाइजर मार के। हाँ हाँ, होय है। होय है। हाँ। आ नाक जाम कर ले बानी होती तो किनका लगा लू नाक पर, सेंट मर जती सब। एते गन्हाता है। ए, तो रसगुल्ला खैली ने। ई दवाई कीन के लाओगा, बहुते महकी हवा। ए, कोनो बात नहीं, सेंट मारू, सेंट सेंट। तऽ सेंट ना, दवाई कीन के लाओगा। ए, तोरी सास लाइन दो, खाली हमरे गाग लाग जब कथी कहूँ अहाँके। तू एते गन्हाता है। अरे, की भऽ गेलै? कहली अहाँके नाक बंद करके साफ करू ने। कहलिए दवाई कीन के लाबऽ तऽ दवाई। तू एते महकी से। ई अहाँके स्वर सम्पत्ति, तऽ अहाँ कीनब कि हम कीनब? तऽ अभी आके हवा कीन के दियौ, एते महकते, रसगुल्ला खा के हगे हवा या। ए, तोरी तोरी कथी कहू, आब गाड़ि पड़ै छी अहाँके लगे, हमरा बात नहि बुझै छियै। बहुते महकी है। ए, जाउ जाउ जानु करू ने। भऽ गेलै। भऽ गेलै? हाँ। कऽ देलियै? हाँ। तऽ जाउ, खाना बनाउ। गोदा खाना बनाउ आ हमरा लागि किनका चटगर पटगर बना लेब, जानलियै? हाँ, कमा के धैने हवा, चटगर फटगर खाइया। बेच दी रेडियो के, फोन करै छी तऽ। नहीं नहीं, बनाबै छी ने, चटगर फटगर बनाबै। कनिका हमरा रेडियो से काम है, कनिका मोबाइल लाउ तऽ। कहाँ है मोबाइल? वहाँ है घर में। लाउ तऽ, लाउ तऽ। अबै छी लऽ के। जल्दी लाउ, हम ताले रुकै छियै। हाँ, लऽ के अबै छी। केओ के फोन करिहे, कहू जे जगह जमीन के बारे में जब बात केलकी ने तऽ बुढ़बो के मारबै आ ओ रेडियो कतऽ कहाँ के हबऽ दलाल, खाली जगह पर लागल, ओकरो मारबी। जाइ छै, पहिने मोबाइल दऽ। ए, ले लिए। हाँ, या हेलन। कथी भेलै? खुसर खुसर कर रहलियै। नहीं, वो ने मोबाइल देखऽ लगलै। हमरा लगे सुनै कोने गेलियै, घर जमाई वाला नाश्ता खा के। अरे जा, नहीं, हम नहीं सनकल छी की। जा जा जा, खाना बनाओ तऽ, चटगर फटगर बना दूंगा। हाँ, जाइ छी चटगर फटगर बनाबऽ। रसगुल्ला सब होती रात वाला छित, हम जाइ छी खा लेबै। आ तऽ बसिया अहाँ खा लू आ 1 किलो मंगवाओ तऽ पहिने ओकरा दोकान में, श्याम सुंदर के दुकान में से। हाँ, होते होते। होता है? हाँ। मंगवा जल्दी। भेलै कल्लू, फोन कर छियै ओकरा रेडियो के, खाना ताले बनवा, ये 2-3 कप चायो बना देबै अभी आदमी सब तऽ। हाँ, होते। आलू लॉक लगा देली ने? मान लॉक लगा देने छियै? नहीं, लॉक नहीं लागल है, खुजले है। ए हाँ, खुलि गेल, खुलि गेल, खुलि गेल। आ, रेडियो, रेडियो, रेडियो। हाँ, उठो न रे बउआ, उठो न, जल्दी जल्दी उठो न। हेलो, ए बउआ, कतऽ छै? अभिये गेलै एहिमे तऽ तोरा मिल के जाइ छै हमरा से। गत तोरी साउस के लाइन मारो। ए, या ना घर है। नहीं नहीं नहीं, जमीन नहीं बेचके, तोरा से पर्सनली बात करे के हमरा। कहलियो कोनो दलाल देखल, बियाह शादी करे के हमरा। हाँ हाँ हाँ, या न तऽ आ न, लए के लऽ के नहि एबै तऽ तू आ तऽ तोरा से बात उत करै छी। अच्छा, होतै ने, फीस दऽ देबू, दऽ देबू, जते तोर आदमी सब देबू। आ ने, ले ले यार, जल्दी आ, जल्दी आ। ला ला ले रामेलाल काका, अबै छी हम। हाँ, 5 मिनट में पहुँच जेबो। ले। हाँ, ला, वही ला, आबि के बात कर छी। बोलबी चाहै छी, चल तऽ जाइ छी, देख लै छी कथी कही है। ते कोनो कामे के बात होती, कथी कहती हमरा? अहाँके बात कर छलियै, कोनो काम रहे भऽ जेतै। बुढ़बो के बियाह करा कर, बुढ़बो के करा देबी। देखी ए, या छी और राम में कहल काका, कथी भेल कह? बुआ। केना हाल खबर कह पहिले। सब ठीक है। अहिले बैठ न, अहिले, अहिले, अहिले बैठ न। हम नीचा में बैठो। बूढ़ सूढ़ के कहै छै नीचा बैठ। जब जॉनी छौ, हम आवे वाला छी तऽ कुर्सी लगाबे चाही ना। अहिले बैठ, अहिले बैठ। हाँ, अहिले बैठ रहै छी। ला, ये तो साफ होनी करे, कथी सब लागल? बैठ न, बैठ न, कोनो बात नहीं, बैठ न। हाँ कहा तो को केकरा बियाह करा के तोर बियाह करबो दू दू गो बियाह करवा के तीन गो बोला ना तो तोरो बियाह करा देबो सबके बियाह करा देबो बोला। अरे बुआ हमरे करे के दोसर के नहीं करे के है। तो कई गो बियाह करवा बोला ना, कई नंबर के चाहिए? 2 नंबर के चाहिए कि 3 नंबर के चाहिए कि 1 नंबर? 1 नंबर के चाहिए। हाँ। वाह अभी के उम्र तोरा 1 नंबर भेटतो। नहीं भेटता। तो आज तो 3 नंबर के भेटतो ला। ए बुआ किनका संपत्ति हमरा? संपत्ति से नहीं होय छै, अभी के लड़की संस्कारी भेट छ ना ना भेट छ। संस्कारी न चाहे, रात में कूदे वाला चाहे। तो कूदबू वाला 4 नंबर में आन छ। हाँ? हाँ। 2 गो बियाह वाली सबके, 3 गो बियाह वाली सबके के? हाँ, ओकरे कही 2-4 नंबर। बच्चा उच्चा नहीं भेल ना? ना। आ तो माँ, कहे ना बहुत बात। भेल है तो छोड़ के चलि आयल है। तो कोनो बात नहीं, बियाह लगबो ना तो। हाँ, भऽ जेतै, दू गो करबै। हाँ, तो मालूम कर राम इकबाल के कते जमीन है जिला भर में। तो निकालियो लगन तो। एह, केहन बात कर दे लगो ना। तो आ तो बिना लगने के बियाह भऽ जेतै। कौन जात है? जाति वादी छोड़ न तू। रात वो बात ही नहीं, के जाओ प्यार करे वाला देखा। हाँ, नहीं दे जा रात में वो कर। आह, मजा दे। एगो मेहमान है ना, कुत्ता जी का रखने थे नौकर बना के। ए, घास करवेली ओकरे से। बेटा रहलुआ? हाँ, मैं घास करे जाइत रहले। कठुन कहलिए? ओकरा मालूम भी कथी से कथी कहिए, वो अपने अथी में धुन में कूदित ए, रहे। लेट्रिन साफ करवा जी, जमीन देखा के लोभ से कह दे। कथी उठा पटक। ए, अभी भनसा करी हो? हाँ, नहीं सेंस नहीं देखे छी। 2 किलो रसगुल्ला मंगेले श्याम सुंदर के दुकान में से, खा के जाइए। मंगाबो ना अभी तो। ए नमा जी। ए, बुझाए दिमाग से बुझाए कानो बही रे। ए, की कहू, जमीन के लोभ है ना, की की करे से बात छोड़ दू। हमरा कथी सोची वो अपना मन में मालूम है कि कहिया बुढ़वा मर जाए तो सारा संपत्ति हमर भ जाए, लेकिन ओकरा नहीं मालूम कि राम इकबाल के जीवन है 200 बरस की। ओकरा नहीं मालूम, हमरा मालूम ही नहीं। मालूम हुआ? हाँ, हमरा मालूम है। कह तो 200 बीघा खेत केकरा होता है? अरे वो 200 बीघा छोड़ एना के दऽ दिह। हाँ, तो वही में कथी है, तोरो दऽ देबो। कह न तू कते तोर डिमांड हो? हमरा नहीं चाहिए, हम तो तोरा बुझी छी, हमरा नहीं चाहिए, हमरा हक से तो अपना सबके जवानी, हम जवानी जरा हाँ, हम। भऽ गेलै, हमरा नहीं चाहिए, तू ओकरे दिह, ओकरा तऽ देबो हे नहीं, हम बुझी छी, काम करब छोरा। नौकर ही रे घर के, तो मालूम नहीं, जहिया से हमर बेटी मरले है ना, तो घर जमाई बन गेल हमर। जानले, अपना घर नहीं जाए चाहिए, गरीबी के जिंदगी है, अमीर के जिंदगी में आए तो कथी पूछते? जे था कथी पूछते, वही तो अभी काम कर रहल है, आप कथी करत? ये दोसर के कोठा वाला घर है तो वो सब छलमल करे, भाई हमरा फूसे वाला घर है, आ जमीने जथा देख के आदमी पगला जाए। तू लागी तो कोठा वाला घर कथू नहीं। से है ना? तू खाली वही साइड के ना के बेच देबो तो 2 तल्ला। उहे ना, आगू छोड़ ना, ठेरा के जो हाईवे वाला अथी खेत हौ, करोड़ों के है। उ वाला बेच देबो तो बुझाइ अथी भात भटेली ना? हाँ। वन मॉल बन जती। से बात नहीं है। ले, वही बात लागी नहीं लोभ बुझी। कइने, तूने बुआ बात बुझ, वही लागी लोभ कइने उ। हाँ। तनिया ना तो बात उ फिक्स सोच कर। रहल है मिल जती, हम फिक्स बात कथी, बात पूरे फिक्स हो। दू अथी दू गो कराए के, ए, ला ना एगो के बता धरिया के करा धरिया। हमरो दे दियो। ए, तोरो लाइ बुआ छियै, ला। मानव भर तू रंग रसिया छियै, लेकिन दलाल नंबर वन। हाँ, छियै। तोर बाबो रहो ना, तो हमरे ब्याह तोर बाबो करबेने रहो बुआ, लेकिन एहि बेर सम्हरि के बुआ। हाँ, ला ना, भऽ जेतै। होतै? हाँ। आ, तो हम सब ये कहानी से की सीख लिए? तो हम ये इतने बात कह चाहब कि घर जमाई नहीं बनो। 2 रुपया के जमीन है, 3 रुपया के जमीन है, लेकिन अपना जमीन पर रहो और ससुर के जमीन पर लोभ नहीं करू। ये अही बनैली, अही कहानी पर बनाबऽ चाहलियै, अहाँ बनैली, बुझलियै? है कि लोभ करते करते अहूँ डूब चलि जायब। हाँ, देखै छियै केना घर जमाय वाला के दशा होइ है। घर जमाय रहल, लेट्रिन साफ करबेलक, घास लगबेलक आ जमीन के लोभ से उ कैलक। एक तऽ अहाँ सब एना नहि खाना करू। अपने से बना के खाओ। हाँ, आ देखै छियै कुत्ता संगे दशा, मानू कुत्ता संगे दशा होइ, तऽ अहाँ सब एना नहि करू भूलो के, बुझलियै की? रेडियो है ने हाँ, सब? अपना जितबे हवा ओतबे में रहू। हाँ। वैसे ज्यादा लोभ नहीं करे के, नहीं तो देखै छी दशा ओहने होइत। आ तऽ हमरा चिन्हलियै कि नहि चिन्हलियै? हाँ, अपने के भंटा स्टार। हाँ, आ राम इकबाल बुढ़वा के रोल में। तऽ चलू हमर वीडियो के लाइक कर दियौ, सब्सक्राइब कर दियौ, शेयर कर दियौ, आ केहन लगे कमेंट में कहि दियौ। आ नहि कहम नहि लाठी देखै छियै कपार फोड़ि। आ सब्सक्राइबर के लाठी लगा मारते। हाय सॉरी बौआ सब, कनिया कह देबै, बाबा के लाज राखि लियौ कनिया, है ने? तऽ कैमरामैन वीडियो के बाबा, वीडियो के, रियल के नहीं, रियल के नहीं मानब। आ तऽ कनिका कैमरामैन वीडियो कट करू तऽ गेमिंग वाला सेहो लगा देबै कातमे।